कनिया हाँ माय घर सब तऽ अभी धोआ गेलो सब धुआ गेलै सब चीज रेडी कर कऽ अच्छा ला हम ई सब बहाय दै बाहर देना कते देर लगा देलकै कुर्सी लाबऽ में अबै छै अब ही तऽ कखन से नदी जे बात है आइ माय हाँ आ अंजलि के नहि कहलियै कपड़ा ले तऽ पेहन के लिअ या कहि दै छियै तैयारी भऽ जेतै तब ने या कहि दै छियै हाँ ये पकड़ ना ये पकड़ू ना अभी तो लगा लिया नहीं नहीं आयल हेल हेल ओहि दुआरे कहै छी ठीक से रख अन्नम धऽ हे सुन माई हाँ ए सुनू कहू ना उ सब जो है से बॉर्डर साइड के आदमी है हाँ बुझली ना आ बॉर्डर साइड के आदमी ओकरा सबके जे नाश्ता पानी एकदम कनिका नीक चाही हाँ तो सब चीज के है नेपाले के लेकिन है तो बॉर्डरे पर के अच्छा सब चीज व्यवस्था कयने छियै बौआ के रेडी हुआ कहि दै छियै अखने अरे बा अंजलि अभी तक तैयारी नहीं भेलिए के जाइ छी कह आ कुर्सी और रखाई तू तोरी के तोरा सब के त अब जाय से कुटुम जाय से फूक या दिया लबै छी लबै छी लबै छी तोरा सब के एके गो काम रहे तू ए सुनू ना जल्दी पानि भरि कऽ धऽ दै छियै चट्टे भऽ जेतै हड़बड़ाइ एगो कुर्सी औरो छली लाइल हाँ वाह है बस सब हे या पानी माय हाँ या कहि देली तैयारी होइ छौ अल्ले हे सुनू हम कहै छी माय हाँ काल्हि खनी बाजार से जे सामान सब जे लाइल लियै हाँ। चाय ताय वाला एकदम ठीक ठाक है ना हाँ, सब हाँ, चीज सब रेडी ठीक कऽ के है। रख ले। आब अतो तब ना गे तोरा बुझाइ छु नहीं अतै तो सेहे तो हम कहै छी। रास्ता पैरा में होती ताले हम जाइ छी चाय चढ़ा दे हाँ के चाय चढ़ा दो तो जब चाय चढ़ाओ चाय चाय चढ़ाओ चढ़ाओ। हे बढ़िया से पूरे दूध के जरे देबै होते तो अब पहले चाय देबी बिस्कुटो हाँ तो बिस्कुट तिस्कुट जे होत लाल छी सब देखी ना उम्हर तू मोन मतारी के तऽ साफे बूढ़ भऽ गेली सठियाइए गेली कहै छी कुछो आ जवाब दै छी कुछो हम की करू नहीं करू समझ में न अबैया अब कई आदमी अति नहीं अति चारे गो कुर्सी लग के आयल छियै बस सके कहीं बेसी अति तऽ कहीं बेइज्जती न भऽ जाए हमरा ये सुनू तऽ टेबुल निकालू तऽ अमर भाई हाँ ये है बुझाया असगरुआ के घर एक कुटुम छियो ए ए ए, ए, ए नमस्कार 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 आइल जा बैसल जा ये है बड़ी बैसल जा आइल आइल जा आइल जा आबा भैया आबा आबा बैठा था बैसल जा बैसल जा हाँ बैसा भैया बाप रे। तो पे बैसा अपना ही सबके इंतजार करै छियै ए। कुटुम सबके बड़ बैसल जा बैसल जा बड़ लेट भऽ गेलै कुटुम ए की कहू कुटुम रास्ता में जे है ना गाड़ी में पेट्रोले खत्म भले के काल्हे भरा ले ये तो भरे के बाद मिले पेट्रोल पर तेल लाइन रहले लागल दुए मिनट अपने से रुकल जा हम अबै छी चाय अच्छा आओ आओ चाय सब लगा कहलिए घर द्वार तो ठीके है ना हाँ लड़की वाला के घर तो ठीके ठाक है। ठीके ठाक दहेज बुझाई मिलती कैस का हाँ आप देखो ना बातचीत नहीं। रखियो हो ना है? बिना की आ कहे कुटुम हाँ, आ पहले पानी ले जा ए, ले जा ला, सरकार ला, ला। व्यवस्था वाला छी बस 10 15 कोई के कहने अपने तीन है कोई ए नहीं है। की करू ठंडी लहरी आला अब कहले पहले देखा सुनी कर ले आ, शरबत है पियल जाओ हाँ ठीक है शरबत पी लीजिए आ, अब चाय के व्यवस्था कर हाँ ठीक है होते ए हमरा सबके लेट भऽ जाय कनी जल्दी कुटुम अगुवाई आयल छी खा पी के जाए भेलै तऽ पहिने बचिया के कनी देखबै तब ना कोनो बातचीत देखाबै सब चीज अब बचिया देखबै तकर बाद ना गाड़ी बात होतै कैला हड़बड़ाई छै अच्छा, कैला नहीं। हड़बड़ाई छै दूध तोरी ठीक है हमर भाई तू देना कहा कुटुम चाहियो हाँ। चल ले अच्छा चाय ले जा धर ले जा धर ले जा धर ले धर धर जाओ हाँ चाय ले जा ले ले जा ले जा कुटुम हम चीनी कमे पी छी कमे देने छी ना एकदम जे है से वही में होती लिव ना चाय बहुत भऽ गेलै की आ, ए, पियल जाओ ना पीला जाओ। ए, पियल जाओ पीला ना भैया पीला आ चीनी कम है तो एना कल जाओ ओहिमे किनका पानी दे दियो नहीं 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 ठीक है ठीक है बड़ी बढ़िया है ए कुटुंबो किनका मेरो कते बढ़िया चाय बनेने मेरे सार कुटुंब है बुझाई दहेज मिलत चाय बुझाई के बहुत बढ़िया स्पेशल भैया बुझाई दहेज मिल तो कैस का चाय आ कुटुम हाँ आ, त की अब अगाड़ी के खाना पीना खाइए लेब की की नहीं केना खाना भी पहले हमरा सबके लड़की के देखाओ लड़की के हाँ तके बाद खाना साना खा अजी होते हम अपने जाए से हम लबै छी अपने बहन के के बाबा छै वाह एको रत्ती लजैहे नहि बुझले मुँह नहि मलिन करिहे डर लगे मम्मी नहीं डरायब ओहने पूछपाछ करी है बुझलिए आ नहीं डरायब ठसगर से बोलब क्लियर आवाज के बोलब लस फसायब न नतन कथी लड़की तरे में रखी आवाज बुझली कि नहीं ओना कतौ लटपटाइ छै बोली हाँ हे आ नजर झुका कऽ आ जायब न तऽ नमस्कार पाती कर ले भऽ सके तो गोर तक ले लागि ले बुझली कि नहीं ओना हम बुझती जे संस्कारी ही लड़की बुझलिए नहीं करब हम सब पक्षे में रहब ना अरे भाभी तो कथी सब पूछते हैं कथी पूछे पढ़ल लिखल लड़की रही ने तो ओकरा कहलक चिट्ठी लिख आ नहीं पढ़ल लिखल तो घरे के भनसे भात के कहता तऽ पढ़ल लिखल छी एक नंबर टैलेंटो छी पढ़ऽ में तऽ लेटर उटर कहत लिखत तऽ कहत नहीं कहत नहीं है हाँ ये कब तक गेली हाँ तैयारी भेली बौआ? तैयारी भऽ गेलै। लखियौ ने, लखियौ ने। अरे, हे, अहूँ सब रहबै साइड में हाँ चलै छी बौआ के माय सिखा देलियै हाँ सिखा देली सुन नाक जे हमर कटल छौरी तऽ गर्दन तोरा काटि आइयो के दिन में गर्दन आ अथी काटित रहू अस्थिर ना हमर बहिन हाँ, बुधियारी समझा पढ़ने दै लिखे छै। है तोरा जे जे मैं सिखा देलियै हाँ हाँ फटाफट जवाब दे दिया। तीन कोई आयल है एगो बुढ़बे है एगो? आ एगो अधबयस है एगो छौड़ा है हमरा लड़का के बुझाइ कोई भैया तैया होते ए तो चिंता नहीं करू बेसी नहीं पूछ पाछ हम रहबो ना भौजाई सब रहतु मतारी रहतु आ, अस्थिर से जा अस्थिर से आ। चल चल घर द्वार तो खूब बढ़िया लगी हो हाँ बड़ नीक है आ कुटुम के बातो विचार बड़ नीक लागल बहुत बढ़िया ने आ फुर्तियो देखलिए अरे कूद कते के फुर्ती, तुरंते बाप रे हम बाप। करै छलियै नहीं हमरा तो यही सबसे पसंद है घर द्वार पसंद हो ना एकदम बहुत पसंद है आबे गेली बच्चा देख के बच्चा देखे, हाँ, वही बात। कुटुम आ बच्चियों के मंगाओ ना बड़ लेट भऽ गेलै आओ मंगाओ हाँ, बेरो खसल जाइ दस छै। तोरी अबेर भऽ जेतै जाय के है बैठ बैठ ये बैठ आ खुश रहो खुश रहो, खुश रहो। आ, बैठ बुआ बैठ अच्छा बैसा तब तो बैठ बैठ हम आइ आइ कात भऽ जाइ छी ये बहिन भेलै हमर अच्छा ये बौआ है ए, खाली बौआ की नाम भेल अपने के जी अंजलि कुमारी दाई नाम छै ए, अंजलि का कई क्लास में पढ़ छियै बीबीएस में बीबीएस में बहिन अकेले है लेकिन पढ़ाइने छियै हाँ नहीं नहीं यही तई में तो ठीक है, ठीक कमी है। पूरा सरकार पूछल जाओ ना अपने अहूँ अहूँ पूछल जाओ आ, नहीं हम पूछो भैया तुम कोनो बात से पूछो तो नहीं, ठीक है, सुना ना ठीक है। लड़की केहन लगल से कहा तू हमरा बड़ पसंद है एकदम ठीक है भैया है पसंद ना? है ना? लड़की कुटुम यो हमरा गांव में हमरा बहिन से बढ़िया कोई हैबे न करे से- जेते है सब खराबे है हाँ। नहीं नहीं नहीं, नहीं नहीं, एहि में तो ठीक है, काटे वाला ठीक है, बाप। ठीक है। अब ये ठीक है। कहियो काल जे कुटुम हमरा घरे जे लाइन जे कटि जाइ छै हाँ। हम अपना घर के वही घर में धस धरै छी बहिन के अपना घर में हाँ। इज्जत रहै छी इज्जत ओहि। रहै। ए से है कहली कई भाई बहन छियै दू भाई बहन छै जी ए, आ भाईजी के नाम की भेल असगरवा नाम छै हुनकर आ पप्पा के दू बहू है माई हाँ बड़ नीक भने पूछ पाछ कऽ लीही ना हाँ लड़की सामने में केला कहती जे दोख है कोनो चीज ना कैला कहते आ, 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 सुनल जाओ ना हाँ हाँ आ बाबू हमर दूगो बियाह रही के ने ए तही द्वारे तू बौआ पापा के नाम है जी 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 ए हे एना कल जाओ ना हाँ हाँ लड़की के पठा देल जाओ पठा लेल जाओ अच्छा आ, भऽ गेलै सब चीज हाँ, नहीं हमरा सबके पसंद है कुटुम कोनो चीज औरो पूछ पाछ करे के है तो लड़की स्वयं आइए है ठीक, अपने ठीक, से ठीक, पूछ ठीक, लिया ठीक है, ठीक है। देख बराबर। लिया चला के हमरा देख लिया लड़की उठा के पसंद देख भऽ लिया गेल। बैठा के देख लिया नहीं, जी नहीं नहीं पसंद है जाय दी बुआ के से जाय तो दी हम से तो हम देखबे के लिए अपने लऽ के हाँ, अयली से। सब कुछ देख अंजलि लिया आ जो बुआ जो ए, नहीं सुनै छियै बुआ गेला जाओ जाओ उदाहरण हारो घर में इज्जत रहते आ जी देखल जा कुटुम हम बड़ी लाल प्यार से हम अपना बहन के पोसने पालने छी जी जी, जी जी। ई तो हाँ। बात की भेलै हम जे जनमली ना जी। तऽ हमर बाबू मरि गेलै हे। तऽ माय हमर दोसर बियाह कऽ लेलकै ए आ जब हमर बहिन के जे जन्म भेलै जी। तऽ हमर माय मरि गेलै ए बुझल गेलै जी, जी। तऽ एहि दुआरे हमरा बाबू के हमरा माय के कहियो कमिए नहि भेलै ए। माइयो दूगो आ हाँ। बाबूओ दूगो ए। एहि दुआरे हमरा बाबू के सब दू बहुआ दू बहुआ ए तै दुआरे पप्पा के नाम दू बहुआ भेल जी खैर कोनो बात नहीं सब जी। ठीके छै तऽ लड़की अपने देखलियै बहुत बढ़िया लागल हमरा पसंद भेल बहुत सब गोरा के पसंद भेल। अब अगाड़ी के बात कहल जाओ कि की केना कहल जाए देखियौ कुटुम जी बियाह शादी होइ छै जी अहाँके तऽ बहिन है हाँ। तऽ बेटो वाला के तऽ खर्चा होइ छै एकदम बारात होइ छै कि? नहि हाँ, हाँ। होइ छै। गाड़ी 4 5 10 टा गाड़ी मंगबऽ पड़ै छै बुझलियै ने बराती सबके खीबो करै छै तऽ हम सब दहेज के विरोध छी की जी हेबे करे की नहि बुझलियै जी। लेकिन हमरा सबके बारात लाबे में जे खर्चा होइत ना वह बुझू ना मोटा मोटी 5 लाख तक खर्चा पड़तै हमरा 5 लाख। ओतबे दऽ देब 5 लाख हम भेलै दहेज के विरोध छी सख्त विरोध जी दहेज विरोध के हम 5 लाख रुपया कैश भेलै हाँ ये कैश 5 लाख हम कैश सब गाड़ी घोड़ा बराती जे लऽ जी के आए बराती खर्च हाँ ये हम मंगी छी आ- दहेज आरो हमरा किछु? नहीं चाही आ के सुना ना हाँ, उ तो बुझली 5 लाख कहल हाँ आ कहलियो सोना चांदी सब कथी केना है सब हाँ वो बात कुटुम्ब फाइनल भेलै। 1 तोला तऽ हमहूँ सोना देबे करब अपना जी। तरफ से अहूँ 1 तोला दऽ देबी ए, होतै होतै। एगो बहिन है हाँ कोनो भारी बात हाँ। 5 लाख रुपया 1 तोला सोना आ एकटा लड़का के चढ़ के लेल पहिले जमाना तऽ साइकिल होइ छलै ने आब तऽ जकरो घर द्वार नहि तकरो एकटा यो आब मोटरसाइकिल तो उ चीज कही न ओह। पड़ी उ मांग में आबे न करी है हाँ, उ चीज अब मांग में नहीं अभी है जी, जी, जी। तो वही के लागी अपने से एकदम निश्चित रहो मोटरसाइकिल के लागी हमसे पहले छी व्यवस्था कर ले आ ई पलंग सलंग एकरा त कही नहीं पड़ी कही नहीं पड़तै, ऑटोमेटिक ई सब दे कंपलसरी बात है ई सब तऽ है। एना कयल जाओ ओकरा सब कुटुम अपने के लेन देन सेहो हमरा पसंद भ गेल, हमर लड़कियो पसंद भ गेल। हाँ। हम अपने सब चलल जाओ। हाँ। हम काल्हि साँझ तक ला अपने के हम फोन कर देब जी, आ जी, जी। पंडित जी के लके हाँ, आ हाँ। दहेज के पैसा लगे अपने के दरवाजा। दहेज हम कहाँ मंगलिया? नहीं मतलब वह 5 लाख हम रुपया तो सिर्फ खर्चा, बराती के खर्चा मंगलिए 5 लाख तो रुपया। वह खर्चा लगे अपने सब। जी। हाँ, दहेज के एकरो कहबो नहीं करू। हम तो दहेज विरोधी छी, हम दहेज से हमसब नहीं लै छी। हेते हेते हाँ, जी। हेते। ठीक है तऽ ला। चलल जाय ने। जी। नमस्कार। हम तो कहै नमस्ते। छी कि भोजन भात कऽ लिअ। ए भेलै। तऽ होते तऽ अपना अपना काम में लागि जाओ ना। जी जी होते होते। ए नमस्कार। नमस्ते। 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 ला। आइए भने देख सुन लेल कि अब सब हाँ, चीज हाँ, लड़का तो पसंदे रहे, देखो हाँ, गेल रहे बातचीत तो कही करी। लड़का बड़ नीक है तो भने फाइनल भ माय गे। हाँ याद छियो। आइए चल गेल। हाँ कुटुम्ब सब चलि गेलो। चल गेल। केना? काल्हि एकदम बड़ सस्ता में कुटुम्ब पेट गेलै, 5 लाख रुपया। 5 लाख? हाँ, तऽ 5 लाख रुपया के बिना ये तो नगदी के खर्च 5 लाख रुपया बरियाती के खर्च भेलै, ओहो दहेज न। सब चीज वही में? नहीं, 1 तोला सोना आ एगो मोटरसाइकिल। हो न माई कैला ने घर पर बढ़िया है। घर द्वार नि तऽ काल्हि खनी के टाइम हम दऽ देलियै, काल्हि खनी लऽ जाय पड़तै पैसा आ पंडीजी के लऽ के जबै हम। ए तो आ न होती पंडीजी न तऽ हम अकेलू चलि जेबै। अच्छा। पैसा दऽ देबनी फिक्की। आ वही के पंडीजी न होती तऽ वही के पंडीजी से हम दिनते तो हाँ, हाँ, तीन। एना कर एम्हर आ तू, एगो बात कहू एम्हर आ। आए हो भैया। हाँ हाँ। आइए के डेट छलै ने? अरे अमर भाई, आइए के कुटुम्ब के डेट रहलिए, पैरा पारी तकै छी। अभी तक नहीं अले। नजर कतौ देखी रे, कतौ ए देखी। कुटुम्ब जी। ये आ लेखा। काय आ गेले। ए आ, नमस्कार, नमस्कार। आओ, बैसू। दे दे अमर भाई कुर्सी ला। आ, आप रहो बैसल जाओ। अच्छा आ बुआ, बैस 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 बैस। बाप रे बाप, कतऽ रहि गेल कुटुम्ब एते देर में? एना है कुटुम्ब, अइलिए तऽ सवेरे आ दू जगह न्योतो पेहानी छली देबे के तऽ ओहो दऽ देलियै, तब अपने ल होइत। ए बुआ, पानी तानी सब ला। नहीं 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 जरूरी ना ना ना। नहीं, रुक। ए चाय। ना कुछ नहीं। चायो तो कम से कम पी कुछ लो। नहीं कुटुम्ब। अच्छा होते होते। अच्छा ठीक है, ला। जे जे व्यवहार करे के लागी जे अइलिए ना जी, जी। वो व्यवहार कऽ लेल जाओ। हाँ। अच्छा। तकर बाद हम विदा भऽ जाइ छी। ए हमहूँ सब सोच ए चाय सब बंद कर दे, चाय सब बंद कर दे। चाय मतलब पैसा तैसा मिल जीती ने? एकदम हम अपने हम अपने चाहे छी कि जे है से ई सब अमर बौआ देखते भोज भतेर के सामान सब की हाँ हाँ देखते बौआ केना पूरे है सब। ओहिमे 50,000 घटी है, 4.5 लाख रुपया है, 50,000 हम फेरो 10 दिन में व्यवस्था के कुटु कुटु यो कुटुम जी। यो हमरा सबके भारू से हिसाब किताब होइ छै ने, हमर सबके घर तऽ नेपाले में भेलै। नेपाले में है ना हमको। वे तो बात हमहू शौक में छियै, अब अपने भारू के बात करे छियै, नेपाल मतलब कि समझ में नहीं आयल। यो कुटु सुनो सुनो हम जी, हाँ, समझा दै कह, छी, कह, कुटुम तोही के हम कह। समझा दै छियै। जी, जी। हमहूँ सब नेपाले के छियै तऽ हमर सबके घर कतऽ है? बॉर्डर पर है। बॉर्डर पे है। बॉर्डर पर है। जी। तऽ बॉर्डर पर है तऽ भारू से हमर सबके कारोबार होइ छै ने। यो कुटुम हाँ। अपने जे गेल रही जी। तो 5 लाख रुपया अपने कहलियै हाँ। तो 5 लाख रुपया नेपाली लके हम अइलियै। नहीं, आके बुझा चाही ओहि जे हमरा सब जे रीति रिवाज जे चलैया, कोनो चीज हमरा सबके भारुए से चलैया। हाँ। हम सब खोले नहीं छी बात के एकर मतलब अपने सब जे है से 5 लाख रुपया भारू कहने छियै। हाँ भारू। यो महाराज छी अहाँ के घर है नेपाल में, छी अहाँ बॉर्डर पर, नेपाल के बॉर्डर पर आ बात करे छी भारू से। तहन नहीं बुझे, हम सब सब काम भारुए से करै छी। देखियौ हम सब एहिठाम जे कोनो सामानो किनै छियै ने तऽ 5 रुपैआ जे कहै छै तऽ 5 रुपैआ नेपाली नहि दै छियै, 5 रुपैआ भारुए दै छियै। मतलब 5 रुपया भारू, मतलब भारुए अहाँ सबके चलैया। हाँ, करै छै। पैसा चलिए नेपाली, लेकिन बुझू उ भारू में है। भारू में। मतलब 5 रुपया भेलै तऽ 5 रुपया भारू भेलै। हाँ। भारू भेल। यौ कुटु केना छै? तऽ ई चीज अपने के क्लियर कऽ के करऽ के चाही ने यौ। इरे तऽ अहूँ के तऽ बुझऽ चाही। यौ हम तऽ इहे बात न बुझबै कि जब अपने के घर नेपाल में है तऽ नेपाली चलतै। हाँ तऽ एहिके मतलब हमरा देखियौ हम एकटा बात कहि दै छी, हमरा सबके कोनो बेच बिखन खेत दुनिया जहान जे किनाइ उनाइ छै सब भारू से हम होइ छै। बुझली, आब हम अपने के बात बुझ गेली। माल हमर। जाल हाँ। खेत ये कपड़ा लत्ता सब चीज भारुए से होइया। हाँ, सबसे हाँ। भारी दै छी रुपया नेपाली, लेकिन हाँ हाँ दे। नेपाली देली लेकिन भारू के हिसाब किताब भेल। हे कुटुम हाँ हमरा जे है से अपनहु क्लियर नहीं ए कैली। एहन बात नहीं करू। क्लियर 5000 के मतलब समझी नेपाल के कते भेलै? 8000 नेपाली देव तऽ शादी होत नहीं। भैया हमर भाई 8000 नहीं, 8 लाख। 8 लाख। हाँ। 5 लाख के मत ए, यो 20 कुटुम हाँ। है, सुनल जाओ। हाँ। ई बेटी रोटी के सवाल है, गरीब आदमी छी हम, ओते में हम नहीं रे, नहीं हमर सकब। आठ से नहीं 30 होय। हजार तो छोड़ो दीती हम। ई- ई 3 लाख के बात छै। हाँ। यो कुटुम 3 लाख के हम अहाँ बात से की करी। दहेज मंगलिए थोड़े। सुनो सुनो भैया, भैया हाँ, सुना। हाँ। अहाँ ई 5 लाख नेपाली लऽ के आयल छी ने? जी। हैं, ई 5 लाख नेपाली में बियाह नहीं होते। लो नहीं अपन होतै। पैसा। 8 लाख पैसा धरू अपन। है कुटुम, एना जुलू हम नेवता पेहानी कर कुटुम सब जगह है ऊ कुटुम है। प्रॉब्लम अहाँ के है। उ प्रॉब्लम अहाँ के है ना। यो हम अहाँ से महाराज, यो महाराज, हम- हमरा यो हमरा 3-3 लाख रुपया घाटा लागि घाटा लागि रहल है। बात बुझी। हे हमरा, यो चल, चल, यो करबै। कुटुम, सुन, रुकू, सुन, हाँ, कहू ने, रुकल की जाओ, की रुकल कहल जाओ, जाइ अपने छै? सब स्थिर रहू पहले। हाँ। स्थिर रहू। हाँ। देखल जाओ, हमरा जे है से अपने सब क्लियर नहीं कैली कि हमरा सबके बॉर्डर पर घर है, नेपाले में घर है, लेकिन जे है से पैसा ले भारू ले। हाँ। हाँ। आ सीधे कहली कि 5 लाख रुपया, तो 5 लाख रुपया एक तो यहाँ नेपाल के छी, हम नेपाल के छी, हमरा सबके कोनो भी कारोबार नेपाली में होइया। यो कुटुम अहाँ नहीं समझ, वो ये खोल के कह नहीं पड़ी, सबके ऑटोमेटिक मालूमे है। हाँ, सुनो। सुनल जाओ। हाँ। जे भेले से भेले। हाँ। ई एना नहीं कल जा अपने जे है से। सुनो, हम एकेटा बात जानै छी, आ बेसी बात अगरम बगरम हम नहीं जानै छी। अहाँ 8 लाख रुपया देबै तऽ बियाह होत, आ नहीं तऽ अपने सीधी लाइन है, पकड़ू। कुटुम, 8 लाख है। ना थोड़ा, 5 लाख यो अपना सबके भाव कुटुम, है ना। यो कुटुम, हाँ, 8 भेलै, यो हाँ। कुटुम है, माफ कर दिया हमरा, है, बड़ गिर गया। केना केना होय? है, अहाँ से दहेज कोन लेलियै? कोन मुंह लगे हम अपना गांव में जब चलबै यो महाराज अहाँ लेकर। जय मुँह लऽ के जाओ, लेकिन हम ई हमरा 8 लाख रुपया चाही तऽ चाही। यो वहाँ सब 8 लाख के 5 लाख के चक्कर में जे है से भारू नेपाली के चक्कर में एगो रिश्ता केला टुकराबै छियै। यो यो तऽ अहूँ- सुनू भैया, 3 लाख में देखो बढ़िया हुरहुर्रा चलते, ओते घाटा लाग के हम बियाह रे करब। हमर भाई सुन रे पहले बात, अकरो तऽ पूछऽ चाही ने कि ओ कुटुम ये नेपाली चलैया कि भारू चलैया। यो कुटुम, पूछऽ चाही ने। हम अहाँ के आँय? केना पूछू, हम तऽ आँय? पूछली अहाँ नेपाल के छी, ताहिमे भारू नेपाली के तऽ बात ना अभी है। यो सा हमरा सबके नेपाली रहै है लेकिन भारू ले। सुन भैया, हम 12 टा बात नहीं जानते। 8 हाँ। लाख रुपया देबै? यो कतऽ से देबै गरीब गरीब? जाओ घर। जाओ जाओ, नहीं नहीं बियाह साथ नहीं होतै। बराती नहीं होती आप। नहीं होतै। चलो हे, चलो हमर भाई, रिश्ता टूट गेलै। छोड़ दे, कतऽ कतऽ नेता देने रहलियै। आ, सब तरफ से अथी कऽ दो, सबके फिदा कऽ दो। फोन करता। हे, केहन केहन लड़की सब है दुनिया में, तू ओकरे पर लागी होते जेते नहीं, नहीं, नहीं। दोसर जगह देखबी लड़की। चल ना तऽ, चल ना, चल, घर में चल बैसी, चल। चल चल चल।